आमके सीजन छै, बहुत आम भरल छै घरमे, तऽ किया नहि आइ आमके एक कुछ नया रेसिपी बनावल जाय। चलू तब बनाबै छियै मैंगो केक। आमसँ केक बनाबै छियै आओर इन्जॉय करै छियै। ई कोरोना कालमे देखल जाइ छै कि वैसे ही अपना सब बाहरके खाना जे छै से एवॉइड करै छियै, तऽ ई केक बनाकऽ जब घरमे राखबै तऽ एक बेस्ट ऑप्शनके रूपमे अपना सबके छोटा मोटा भूख मिटाबै खातिर हमेशा घरमे मौजूद मिलतै। आओर बहुत ही स्वादिष्ट बनल छै केक, तऽ हमरा लागलै शेयर करै छियै। चलू फेर बनाबै छियै। एकरा बनबै खातिर हम एहिठिन पकलका मालदह आम लेलियै हन एकटा। ओकरा खूब बढ़िआँसँ छील लेलियै हन आओर छोटा छोटा टुकड़ामे काटि लेलियै। आब जे छै से 1 कप चीनी लेलियै हन, रिफाइंड ऑयल लेलियै हन 1 बड़ा चम्मच, आधा कप दूध लेलियै हन, गर्म दूध, 1 चम्मच विनेगर लेलियै, 1 चम्मच वनीला इसेंस, आ सबके जे छै से ब्लेंड करि लेबै अपना सब। ब्लेंड करैके बाद देखियौ, इतना स्मूथ अपना सबके जे छै से बैटर बनल छै। आब जे छै से ई बैटरके बढ़िआँसँ मिला लेबै। जब खूब बढ़िआँसँ अपना सबके बैटर मिल जेतै, तब एहिमे मैदा मिलेबै। एहिठिन जे छै से हम 1 कप मैदाके प्रयोग करि रहल छियै। मैदाके जरूर खूब बढ़िआँसँ पहिने जे छै से चलनीसँ चालि लेब, तब प्रयोग करब, किया तऽ बरसातके मौसम छै तऽ कीड़ा उड़ा रहै छै। 1 चम्मच बेकिंग पाउडर, 1 चम्मच बेकिंग सोडा, आधा चम्मच निमक, चुटकी भर पीला वाला कलर, सबके खूब बढ़िआँसँ अपना सब मिला देबै, ताकि एकोटा जे छै से एहिमे गाँठ नहि रहै। आरामसँ मिल जाइ छै, नहि कोनो दिक्कत होइ छै। 2-4 बेर बढ़िआँसँ मिलाबैसँ खूब अच्छी तरहसँ मिल जाइ छै मैदा, नहि कोनो गाँठ पड़ै छै। देखियौ, कितना बढ़िआँसँ बनि गेलै हन। इधर अपना सब जे छै से केक टिनके ग्रीसिंग करिके राखि लेलियै बटर पेपर लगाकऽ। ओहिमे जे छै से एकरा ट्रांसफर करि देबै आओर एकरा जे छै से ओवनमे बनाबै लए जा रहल छियै। तऽ 180 डिग्री टेम्परेचर पर 20 से 25 मिनटके लिए बेक करि लेलियै। केक बनि कऽ तैयार छै। आओर साइडसँ छुरीसँ एक रत्ती कनिटा करि देबै, किया तऽ आमसँ बनल छै तऽ कनिटा चिपकि गेल रहै, तऽ हम साइडसँ छोड़ा लेलियै। आओर आब जे छै से बटर पेपर निकालि लेलियै। देखियौ, कितना सुन्दर, कितना फ्लफी केक बनल छै। आओर खुशबूसँ तऽ एकदम पूरा घर खुशबूदार भए गेलै। किचनसँ लए कऽ रूम आओर सब खुशबूदार भए गेलै हन। बहुत सुन्दर बनल छै केक। जरूर एक बेर ट्राइ करब। ई आमके सीजन निकलि नहि जाय, ओहिसँ पहिने अहाँ ई रेसिपीके जरूर ट्राइ करब आओर हमरो साथ शेयर करब कि केहन बनल यऽ। एकरा कोनो अपना सबके सजाबैके जरूरत नहि छै, किया तऽ डेली प्रयोग करना छै, तऽ बेसी बटर फटर नहि खेबै। अपना सब सिम्पल विधिसँ ई केकके इन्जॉय करबै। सब परिवार बहुत इन्जॉय करू ई केकके। उम्मीद छै हमरा जे अहाँके पसन्द भेल हैत। कनियोटा यदि नीक लागल हुए तऽ लाइक, कमेंट, शेयर जरूर करब। चैनलके सब्सक्राइब करै लए बिल्कुल नहि भूलब। अपन मिथिला भनसाघर पेज छै, पेजके फॉलो करब, चैनलके सब्सक्राइब करब। तब तक स्वस्थ रहू, मस्त रहू, प्रसन्न रहू। फेर मिलब अगला वीडियोमे।